प्रदेश 2 के कृषि के लेल उर्वर भूमि मानल जाइ छै, मुदा राज्य कृषि उत्पादनक वृद्धि तथा किसान के राहत पहुंचावला काज नहि केने कृषक सब उपराग करैत आबि रहल छै। विशेष क कऽ किसान सब सिंचाई सुविधा, बीउ बीजन तथा मल खाद, कृषि यंत्र तथा औजार सहूलियत में खरीद कर पाओल जेबाक सहित के मांग करैत आबि रहल छै। खेत में मुख्य बाली धान, गहूम आ तरकारी बाली होइ छै, लेकिन समय पर अहाँके व्यू नहीं मिली है, समय पर पानी नहीं अथी भरल है, ताहिके लेल बाल एखन एकदम समस्या है। तऽ ट्रैक्टर खेतीके लागि हमरा रास्ता चाही, पानीके लागि हमरा बिजली चाही और प्लॉटिंग सिस्टम तऽ अहाँके करऽमे अखनी समस्या होयत, ताहि चलते कृषि सड़क छोट छोट अर्थेन रोड। मेन स्रोत कृषि तऽ पानी है, तऽ पानी जाहिठाम जे भऽ गेलै तऽ एकदम मलके खादके सब व्यवस्था भऽ जेतै ने। मेन समस्या है हमरा सबके खादके, जे खाद समय पर नहि भेट रहल है। जब धान रोपै छी तऽ जहन मटियाके जरूरी है तहन यूरिया भेट रहल है खाद, आ जखुनता खाद जखुनता यूरियाके जरूरी है तहन मटिया भेट रहल है खाद। ओहिसँ पहिले हम चलब तरकारी खेतीके बिउने, तरकारी खेतीके दबाइ हम कीनै छी, भण्टा बैगनके दबाइ एहन सही नहि भेट रहल अछि। किसानक ई समस्या सब संबोधन के लेल प्रदेश 2 सरकार विभिन्न किसिम के कार्यक्रम सब आनने छै। आर्थिक वर्ष 2076-77 में प्रदेश सरकार किसान सब के बीउ बीजन तथा मल खाद खरीद में सहजता के लेल आर्थिक सहयोग कर के घोषणा केने छै। एहि आर्थिक वर्ष में किसान सब के वर्गीकरण क क छोट किसानक खाता में 10,000 रुपया जमा क देबाक भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री शैलेंद्र शाह जानकारी देलनि अछि। प्रदेश सरकार 1 सँ लऽ कऽ 10 कट्ठा जमीन में खेती करऽ वाला के छोट किसान के रूप में वर्गीकरण केने छै। साना किसान सबके की होइ छै कि खेती बाड़ीके समयमे छै से अपनेके जब रोपैके समय आबै छै तऽ मल किनैके लेल पैसा नहि रहै छै, सिंचाइके लेल मानि लिअ डीजल सबके किनैके लेल पैसा नहि रहै छै या मजदूरके दैके लेल पैसा नहि रहै छै, तऽ ओ सबके साफ्टी लिअ पड़ै छै या कर्जा लिअ पड़ै छै। तऽ ओहन किसान सबके लेल छै 10,000 रुपैआ छै से प्रत्येक किसानके जे 1 कट्ठासँ लए कऽ 10 कट्ठा तक खेती करै छथिन तऽ ओ हुनका सबके छै से 10,000 खातेमे दैके एहिबेर प्रदेश सरकारके योजना छै। तहिना बीउ बीजन तथा मल खाद खरीद सहितक अत्यावश्यक खर्चक लेल 10,000 रुपैआ बैंके में जमा कऽ देबाक निर्णय केने सरकार सिंचाई सुविधा के लेल सेहो किछु कार्यक्रम कार्यान्वयन में लऽ जेबाक जनौने छै। एकर लेल आर्थिक वर्ष 2076-77 में प्रदेश भरि में कऽ कऽ 5,000 सैलो ट्यूबवेल वितरण करबाक सरकारक योजना छै। प्रत्येक 2 बीघा जमीन में खेती करऽ वाला किसान के ई सुविधा देल जायत। ओना तऽ प्रदेश सरकार बीतल आर्थिक वर्ष में ट्रैक्टर सहित के कृषि यंत्र तथा औजार आंशिक तथा अधिकतम अनुदान में वितरण केने छल, मुदा आब एहन यंत्र आ औजार वितरण करबाक कार्यक्रम परिवर्तन कयल गेल छै। प्रदेश सरकार आब प्रत्येक पालिका में कस्टम हेयरिंग सेंटर स्थापना करबाक योजना आगा बढ़ौने छै। प्रत्येक पालिका में एहि बेर से आब पायलट प्रोग्राम के तहत छै से कस्टम हायरिंग सेंटर के स्थापना करल जा रहल छै। आब ई अनुदान व्यक्तिगत अनुदान से ज़्यादा आब छै से अहाँके ओ कस्टम हायरिंग सेंटरमे छै से अखन तलिक जतेक यंत्र सब छै, चाहे ओ ट्रैक्टर होइ, थ्रेसर होइ या रोपैवला काटैवला, जतेक यंत्र सब आधुनिक रूपके यंत्र सब उपलब्धता छै ओहि ओ सारा यंत्र छै से ओ कस्टम हायरिंग सेंटरमे रहतै आओर ओहिठमासँ किसान सब आब सुविधा प्राप्त करतै, है ने। जेना छै से आब नॉमिनल प्राइजमे सुविधा प्राप्त करतै, ओ सेवा छै से प्रदेश सरकार दिया। आ अनुदानके सट्टा आब सेवाके छै से रूपमे छै से प्रदेश सरकार एहिबेर से छै से भूमि व्यवस्था कृषि सरकार मंत्रालय हमसब दए रहल छै। एकर संगे प्रदेश 2 सरकार विदेश जाय लगल युवा सबके स्वदेशे में कृषि रोजगार कर बिना ब्याज कर्जा उपलब्ध कराबऽ लागल छै। युवा सबके धान, तरकारी, फल फूल, माछ पालन सहित के लेल सीजन अनुसार बिना ब्याज कर्जा देत। काफी मात्रामे एहि देशमे सबसे ज्यादा युवा सब अगर विदेश जाइ छै, खाड़ी मुल्कमे अपन कम पैसामे श्रम बेचै छै तऽ इएह प्रदेशके युवा सब जाइ छै। तऽ ओहि युवा सबके एहिठमा रोकै खातिर छै से एहिठमा रोजगारी बिना रोजगारीके तऽ ओसब युवा सब नहि रुकतै। तऽ रोजगारी सृजना करैके लेल प्रदेश सरकार कृषिएमे छै से अहाँके कृषिके चाहे ओ खाद्यान्न क्षेत्रमे होइ, चाहे तरकारी बाली होइ या फल फूल करऽ चाहै या माछा पालन करऽ चाहै छै या गाय पालन, बकरा पालन, कोनो कृषिजन्य अथीमे छै उद्योग लगबऽ चाहै छै या अहाँके कोनो व्यवसाय करऽ चाहै छै तऽ एहिबेर बिना ब्याजके ऋण प्रदेश सरकार उपलब्ध कराबऽ जा रहल छै। प्रदेश में कृषि कर्मक लेल अति आवश्यक कृषि सड़क तथा कृषि विद्युतीकरण के सेहो प्राथमिकता में राखि कऽ काज आगा बढ़ाओल गेल प्रदेश सरकार जनौलक अछि। एना कऽ प्रदेश सरकार घोषणा कयने किसान सबके आर्थिक सहयोग, सिंचाई में सहयोग, यंत्र तथा औजारक व्यवस्था करबाक सहितक काज कार्यान्वयन भेला पर एहि प्रदेशक किसान राहत पयबाक निश्चित छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्णक संग राजेश झा की रिपोर्ट।